देखी तऽ रातिमे माछ खेलियै से लोहिया ओहिना छै कुत्ता बिलाइ चाटि कऽ। ए कथी भेलो तोरा? एको दिन लाभ धाप कनिया छौ छै छीछा हर बगत ना घैसते रहै छै, पटा सुरकैते रहै छै, दुनिया संसार के ठेर कऽ तोरे लागि गेल। एक रति लाभ धाप कनिया रहल, हंसी खुशी से अंगना में रहल, छमक के जाना छमक के ओना जेतै, बाप के भीतरी जुड़ेतै। कहलकै एकटा बेटा एकटा पुतोहु यऽ, अंगना में या छन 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 करत पायल बजा तेरी वाला में तू तऽ सब सपना खत्म कए दै छी। एते मुँह लटका के कए मनुष्य बैठतै? लोहिया के जाके दुआर पर राखि देली, देखी तऽ तेल ओहिना के छै। हम कथी करबै तऽ सबटा चाटि पोछि के खा गेलै। बैठल रह, बैठल रह, तोरा नहि छौ कोइ कहै वाला। बैठल तऽ की करबै? कोइ आबै छै देखै ला, कोइ आबै छै देखबाबै ला, तऽ तू आयल छी देखबाबै ला ससुरा। अड़ोसिया पड़ोसिया के ने हंसतै जे राम खेला काल्हि बियाह कए कऽ आबलकै, बहु लाबलकै, बहु रुसि ओते बात के रहै छै। ओते बात हमरा बुझै छै। एक बात कहू तऽ, बियाह केला कते दिन भेल, कहू ना? एक महीना भेल। एक महीना भेल तऽ एक महीना लोक लव दम कन्या के राखे छै लोक नहि राम ससुरा मे का। अरे तोरी में जुग देखी केहन खराब छै। जुग केहन छै? अभी ने कन्या सबके विदागरी करैत रहै छै तऽ कहै छै नहि जेबै, नहि ससुरे मे कानैत रहै छै। एक राति के चले तऽ माये लग सुतै छलै, नमहर भेलै तू सुतै दस गेलै तऽ कहियो ने माय के जाय दै छै। सुन ना, माय लग सुतै के मन कहै छ, ओकरो बोला लैए हटि ने। हमरा बुढ़िया नहि छै, बुढ़बो तऽ कमती मे सुतै हटि ना। दादी कुछ पाला जवान भए गेलियै, माय लग सुतै लए दिया जरै छ। देखो के माय के देखे के मन नहि छै। अरे माय गो बा गो, एहन दुलारी बेटी तऽ हम दुनिया मे नहि देखने रहियै। नाम काम बर भरि दुलारी है, एहनो नाम होइ छै? तब तू पला गेलियै। कथी छै पटा पोछे वाला ई अथी? हमरा नाना चलू ना। नहि, हमरा ओते फुर्सत छै अखनी, एक महीना और रह जाबऽ तक। हे हमर के घर में जे कन्या आबै छै ने, हम के परंपरा छै, ओ गर्भवती जे रहि जाइ छै तकर बाद जाइ छै, ताबे नहि जाइ छै। गर्भवती वाला? हँ, अखनी 3 महीना सपना में नहि सोची। बड़ बुड्ढा बीमारी वाला कुश्ती पकड़ ले बीमारी वाला। बीमारी वाला के अति लगाइए फेर बियाह करला एक महीना कोनो कन्या के रखे जा गर्भवती वाला कोई बुड्ढा नहीं तो तोरा तो बज्जर कहली तो हमरा नहीं रहना चाहिए। माय के देखे ले तऽ बीमारी पकड़ ले तो तोरा हमरा नहीं रहना चाहिए। तऽ जते कान भै छै माय बाप के देखो ले नहीं छै ओकरा काज कथी तुम सब फोन करै छै कोई बुड्ढा बीमारी वाला नहीं तऽ कत गार पड़ देलियै भगवान तऽ कत गार पड़ बियाह घर वाला के गार पड़बै ने बीमारी वाला छबे कर छै बहिन से गारि किया नहि पड़बै? कोई पुट्टा कोई पुट्टा तोरा नीक नहि होतौ, कहियो कहियो नहि राजा दै छै, लटल जाइ छै दिन दिन सोइटा कोई पुट्टा बेमारी पकड़ ले तकरा। हम गन्ना जिया रे दूर कर। की भेलै रे? कथी खातिर की भेलौ? आँय, कोन दुःख पड़ि गेल तोरा हमरा घरमे आबिते आबिते? हम से पूछै छियौ। कहै छै जादे मायके देखै लए तऽ नहि जादे छै। मायके देखै लए की भेलौ? मायके जे देखै लए जेबही, मायके जे आब आ बड़ छौ तेहन तऽ कही ने मायके एतै भेंट कए लेतै। फुलबारिमे बैठ कऽ आबै छै ने लोकके। फुलबार में भेंट करे आबै छै? माय बाप के घर नहि छै फुलबार में जे भेंट करे सब कुछ? अखनी 15-20 दिन नहि भेलो, महीनो नहि लगलो है। हमर संग शादी छै, ओकरो से भेंट करे के छै। कोन संग साथी काम देतो है? हैं? जाबा रही नहीं रहब ताब संग मतलब कन्या एक महीना रह जाए, एक महीना भए गेलै तऽ कहियो टाल नहि ने जाइ छै, छोड़ि तीन छै। बाप तऽ छौ परचोट परचोटा ये तो है ना। कुछो ना पैसा ये हमर लड़ाई उठा गेल को डीजे लागल नहीं ये ते खातिर दारू पी के मस्त रहे छै माथा वाला। कुछो बदल उछली से हमरा दुआर पर घुमि के नहीं हेतौ। कोई ना न जाइ छै। के ना न जेतौ? कथी ना ना न जेतौ? अरे दम ये ना गन्ना बा धाजा ये ले है एकदम से चोंगर जगह कर के मन नहीं छै हमरा। काल्हि मंगला के भाव ये ले यार देखै छियै हम दून से रामचंद्रा के पुतहु घर में खुर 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 झुन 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 बाजल बजे न पड़े। कोना बजै छै? चारि दुनिया के दुख आ बेमारी लए कऽ हकन बिकन हमरा एहिठिना घर में यस तऽ व्यस्त कए देलक हँ। छौड़ा के कपार में सटल छलै राम खेलना के अंगना घर के एकदम से नेटा पोछै पोछ फट मारबो मुंह बाबू है तोड़ देबो। हमर छोट रियन तऽ माये के मदिन पोछै छलै बापे। माँ माँ एता हुल ना ए मुंह हुरा के मार दियो हे फट तू मुंह बंद कर, लोग सुनते की कहते? बाप रे, साफे बेदरे छै हमरा बुझाइए। मर चले समझी यौ। चुप ने कहै छियै बात बुझै ने तू। यौ समझी चले घर भाई यौ। के हल्ला करै छै बात ने सुनबन करे ने दे। यौ मर समझी चले घर भाई यौ। ये नहीं खाना बाथिन दी गसे दही तू चुप बस। एको बेर नहीं से बोल कर। मर चले समझी घर में यौ। बाबू ले पकड़ बाबू का। मर मर की भेलो? हे मर मुड़ी ले ले कहा का ना त जब ये है ना रहो। लगनी अलिया हमरा देखे के मन नहीं ले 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 चुप चुप चुप। अब हम ये ना आप ये तो कहे नमस्कार समझी नमस्कार। खब का ना बस का खब का। हे वह रहो देखे ले गेलियो त पहिने कहै छी हमर बेटी बिना my लसन नहीं सुतै छै। हां घर में कर ना रहे रे मोरन छै कोई हमर। हां आ सब दिन से आदत रह गेलै या। आदत रह गेल आदत सुधार न त हम छोड़ा देबौ तोरा समझियो। कह त हमर भूती कानै छै मरदा हलिया के के भेलो कथी ले कानै छी? ना जाने छी। अरे कहै तू यवन कर चली और कहे बाप के हम छोया ना जवन ना जो। आ छुट्टी नै है छलै त हम की करबा भेलै छुट्टी त कहता तोरा माँ के बड़ा जोर मन तबियत खराब भए गेल छै। हां क्या कहलू समझी एक महीना हे चल मुंह पर कर मुंह पर कर तू। हमरा त तू दे देखली। ले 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 हे की भेल छौ तोरा बौह के भेल छौ की हम से पूछै छियौ? मन खराब भए गेलै ओकरो हबे मारिए छै। मन खराब भए गेलै जल लगल छ त कहि ने जल हारि के एतो एहिठिना फुलबारि मे भेंट कर। मन भेल की भेल कथी ला हल्ला करै छी बाबू? की भेलो? ए कखनी एलियै? आके आबिते अपन बाप त गेलो ओ त बांस मे मरि गेल। बोलो से तू अरे ओकर प्यार छौ ने। ससुर छियै गो। ससुर छियै। ससुर बापे बराबर नहि छै गो। खाय के मन होइ छै चिंडी से दौड़ के घर पर चलि। हे तू बड़ा अथी रखने छी हे फैत रहै छी। कर कुटुम के गो। छै बाबू हेती बड़ा तीर्थ खातिर छै जे बेटी के नीक बात समझाबै छै कि ई की अरे रे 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 के बात कर खाय खाय चलिए दिन और भी सरकार खियाबो सब दिन से यही ना भला पैसा सब दिन का जोर रहे रह न रह न कनी गप ई त गोटो गोट में हमरा फुरकै छै। गोर लगै छी। ले हमर बाबू के बोलिए ओहिना छै ओकर नहि कोनो बात सोचते। हमरा सब दिना बजि गेल छै ओहिना। समझी कहियो हम तामा देखै ओकर बात के बुरा मानबे नहि करियो। बुरा ककरा पूछ के यही ककरा पूछ आ ओते जोर से कथी झपटै छी घुस दबा का बाबू? सब दिन तू हे तेरी भला ओते जोर से झपटै छी। हे झपटै छी बाप रे बाप अबल दुबल आदमी रहतै ने बाबू त नहि एतै अंगना एकर धपाड़े से जी उड़ि जेतै। आब त गोटो गोट बेर हमरा तोरा देखै छी त हमरा ककरो नहि डरे वाला जनवन हमर छियै डर नहि हेतौ तोरा। अरे दैया बाप तोरा रे खोला गेली तू बर्दाश्त सफाई लेकिन बाबू करी। अरे सब दिन काम वहाँ बात देतौ। सुन ना मां के बोलते तोर मन करे बोलते कुल केना केना करे छै। मन खाना छौ नहीं जाय नहीं जाय छै ना देखली है चल देख। आबै वाला कथी लए एते बजै छी गो तू त सबके घिनमा घिन के की मन के गाम जा मामा के मन करे छै बाबा बड़ा जोर त आइ रहि जेतै बाबू आ काल्हि खुमा हमे दुनू गोड़ा आबै छियै हमहूँ कहलियै जेबै दुनू गोड़ा जेबै असगरे केना जेतै काल्हि हम आ बड़ी आशा लगा के ये रही हम आशा लगा के आशा दौड़ै छै ये त अलहू तरुआ खाइ अलहू तरुआ ना ना सब दिन सब दिन बई क्या रे तू सब अपना आप कथी लए चमकै के बीमारी भए गेलै एकरा? हाँ एते के मनुष्य सब ए कथी जे बाघ छै झपटि लेतै। कहलू तऽ अहाँके ओकरा वएह भात छै ओहिसँ नहि एको रत्ती डरब। ए बाप रे बाप हम त कहै छियै गोट गोट बेर सब दिन हमरा भोट दिए के ना खा रहबै यार तऽ लाबै मोस नहि रहबै। बाहर नहि रहबै त निकलू एला करे घर नहि छै ककरो एला करे छै यार। हे ओहिना बजै छै बजऽ न दियौ। ये ना कथी माँ तास याद रहत। कहलियै मांस लाबि देबै 2 किलो। दास बुढ़वा काहे के आब नहि हेतै जाल कि नहि हेतै मन हेतै रहिए मर तऽ रहि जेतै हम जाइ छियै लाबै। ऐ छोड़ि दियौ ने बाबू के कथी लए मुँह लगबै छै जाउ हम जेबै खाना चढ़ू ने बाबू आइ रहतै काल्हि जेबै नहि रहतै काल्हि जेबै बाबू सुनू ये ना बाबू याद तोरा बाप के बुझा न छोटा दस ना नहीं आती तहूँ घर जेतै उ अपना। तहूँ आबी होतै नहीं जेबै हम हमरा नहि छै रे बाप रे समझी और नहीं जाइ छै लोग समझी और तहूँ चलि आबिहे जेबै जा ना जो खाना चढ़ाउ ने रहतै बाबू रहि गेलै गेलै हाँ दादा जेबै ना हँ जेबै काल्हि जेबै दुनू गोरा ए पाँच कोबी ना या 5 किलो सजमनि ले की लए कऽ आबै छी हमरा? माथा बहुत हमरा हमरा नहि या ना छै ओकरे खातिर हम कंगा लेबै ए सुनू ना बाबू हाँ सुनै छौ। कहियो अथी ला खस्सी के मांस ले ला की निकोस भाई खाना छौ बाप कहियो 3 किलो ले ला तो जी ए, बात जी खाना मत छौ कहियो। खाना सुन ना, दही 3 किलो ले ला की हेतै। घर पर जाइ छियै तऽ दालि एकदम से कतौ पानि के छोड़ि दोसर चीज के सुनू धरऽ से ने ने रे ओहिमे टमाटर डाला धनिया पत्ता डाला कनि जीरा मरचा सड़ी गेल सुसे कनि डाला की आदि आदि या हाँ, आदि होना छै आदियो ले ला कनि की हेतै। कचका मरचो ले ला हेतै और बाप कहीं खाना या चलो पप्पू। नहीं हम उठे जब बाप खाना चलो तो यार, सुबह या ना हल्दी या ना काहे केलक ह या तऽ बैठे बूढ़ जोगावट छल नहि छल।